तऽ एहिबेर अहाँ सबके की की मुद्दा रहतै, किनका एहिबेर अहाँ सब सरकार बनेबै? मोदी, नीतीश जी के। किया, हुनका से की एहन अहाँके फायदा लाभ भेटल? छनि हुनकासँ, 10,000 रुपैआ भेटलनि हन, राशन दै छथिन फ्री, बिजली फ्री, सभटा तऽ उएह करै छथिन, तऽ हुनकासँ लाभ छनि तैँ दै। से एक मुद्दा छै जे कि अहाँ जे ग्रामीणमे जते अहाँके जे चीनी मिल सब जे छलै, अपन अपना सबके चीनी मिल जब से ओकरा जे जे फेरसँ पुनः जे ओकरा हुनका जे प्रावधान करथिन, जे आनि लेथिन, बहुत बेरोजगारी खतम भऽ जेतै। जे बेरोजगारी जे जे आदमी 20,000 रुपैआ कमाइ लए अहाँके पटना जाइ छथि, दरभंगा जाइ छथि, दिल्ली जाइ छथि, पूर्णिया जाइ छथि, भागलपुर, बम्बई, तऽ ओहि चीजके दूर करियौ। दूर करैके एकेटा चीज जे अहाँ बदलाव करी। तऽ तेजस्वी यादव तऽ कहै छै ई तऽ हमर कयल यऽ 17 महीना। 17 महीना रहला ने, तऽ हुनका ओ तऽ 17 महीनाके मददगार केवल छलखिन आओर सभटा तऽ केलथि इएह नीतीशे कुमार। हमसभ हुनके मारल छी, लालुए यादवके। हमरा साल 15 साल तक जॉब नहि भेलै, through out first class M S C तक हम छी, लेकिन लालू यादवके कारण केवल जाति पात पर कॉम्पिटिशनमे हमरा बहुत नम्बर छल, तैयो नहि भेल, तऽ ताहि कारणसँ हमसभ नीतीशेके वोट देब। तऽ सब इएह विचार ने जाय हुनका विचार सएह से ने हेतै। सब किछु दैया, मसोमातियो पाइ दै छथि, सब किछो दै छथिन, अन्नो दैया, पाइयो 10,000 देलक हन। जे दैया तऽ करबै ने। स्थानीय विधायक जी से अहाँ सब खुश नहि छियै? ना। तऽ लगातार 5 बेर से बर्बादी के सिवा कुछ नहि केलकै आओर अपने दू चारिटा ओहि जातिमे सँ, केवल जादवे जातिमे सँ तकलकै आ बाँकी ओकरे देलकै, अपन परसेंटेज लेलकै, उएह काज केलकै, लूट लूटके काज केलकै। गोर लागै छी सब गोटे और स्वागत कऽ रहल छी वैदेही विचार के डिजिटल प्लेटफॉर्म पर। एखन बिहार में विधानसभा के चुनाव छै और एहिमे हम दरभंगा जिलाके दरभंगा ग्रामीण विधानसभा में एखन चनौर पंचायत में उपस्थित भऽ गेल छी। अहाँ सबके बुझल हैत जे बिहार में एहिबेर 2 चरण में मतदान भऽ रहल छै, जाहिमे पहिल चरण में दरभंगा जिला सेहो आबि रहल छै। तऽ 6 नवंबर के मतदान छै और समय आब बहुत कम रहि गेलै हँ। तऽ आब हमरा साथ एतऽ किछु स्थानीय लोक सब छथि, किछु महिला बुजुर्ग सब छथि, हिनका सबसँ जानबाक प्रयास करबनि जे एहिबेर ई विधानसभाके मुद्दा की रहतै, अपन मताधिकार जे छै से एहिबेर ई किनका पक्षमे कऽ रहल छथिन, किनका सरकार देखऽ चाहै छथिन, किनका विधायक चुनऽ चाहि रहल छथिन। तऽ आउ हिनका सबसँ जानी हम जे छै, आओर बाँकी अहाँ एहि वीडियोमे अन्त तक बनल रहियौ आओर हिनकर सबके विचार देखियौ जे छै। तऽ सबसँ पहिले चाची जे छै से की नाम भेलै अहाँके? अमेरिका। तऽ एहिबेरका अहाँ सब किनका वोट दऽ रहल छियै? मोदी के। नीतीश के। नीतीश के। अच्छा, तऽ एहिबेर जे छै किया हुनका किया देबै वोट जे छै? लालू यादव के पार्टी छै और प्रशांत किशोर के छै, तिनका सबके किया नहि देबै? बहुत चीज केने छथिन। की सब अहाँके फायदा भेटल? जे होइ छै सब वाला, दालि चावल सबके मिलै छै। अहूँके भेटलै? हँ, हमरो भेटलै हँ। एहिबेर वोट देबै ने? जाहि वोट देबै। ई नहि ने घरमे रहि जेबै? नहि नहि। अच्छा, अहाँके की नाम भेलै? कुसुमा देवी। तऽ एहिबेर अहाँ सबके की की मुद्दा रहतै, किनका एहिबेर अहाँ सब सरकार बनेबै? मोदी, नीतीश जी के। किया, हुनका से की एहन अहाँके फायदा लाभ भेटल? छनि हुनकासँ, 10,000 रुपैआ भेटलनि हन, राशन दै छथिन फ्री, बिजली फ्री, सभटा तऽ उएह करै छथिन, तऽ हुनकासँ लाभ छनि तैँ दै। ई तऽ आर राजदो वाला कहै छै तेजस्वी यादव जे 2500 हमहूँ देबै महीना महिला सबके, सरकार एतै तऽ। से जब देथिन तब ने, आ एखन देने छथिन तऽ हुनका तऽ देनाइ छनि। तऽ एहिबेर अहाँ सबके मतदान जे छै सियामे रहतै? हँ। अच्छा, अहाँके की नाम भऽ गेलै चाची? भवानी देवी। तऽ अहाँ सबके एहिबेर की विचार छै अहूँ सब? हँ, तऽ सब इएह विचार ने जाय हुनका विचार सएह से ने हेतै। सब किछु दैया, मसोमातियो पाइ दै छथि, सब किछो दै छथिन, अन्नो दैया, पाइयो 10,000 देलक हन। जे दैया तऽ करबै ने। बिजली फिल दैया, फ्री केलक हन। आब ओतऽ जे छै से लालू यादव के पार्टी सब जे छै हुनको जे देता से देता, जकरा जे खुशी पर। हँ, दै लए तऽ छै तैयार, सब मे सब देथिन, किया कोइ कम आ ककरो बेसी, सब। मगर अहाँके वोट जे छै से हँ, तऽ जे तीरे करी छाप पर रहतै। हँ, तऽ जे देथिन तकरे ने करबै ने। हँ, तऽ चलू जे छै। आओर एतऽ स्थानीय जे छै से किछु बुजुर्ग सब सेहो छथि एहि ग्रामीण, हिनको सबके विचार। अहाँके की नाम भेलै? शंभू प्रसाद सिंह। एहिबेर दरभंगा ग्रामीण विधानसभा में की मुद्दा रहतै और किनका अहाँ तीर के लहर छै, तीर लहरेतै। किया, स्थानीय विधायक जी से अहाँ सब खुश नहि छियै? ना। तऽ लगातार 5 बेर से बर्बादी के सिवा कुछ नहि केलकै आओर अपने दू चारिटा ओहि जातिमे सँ, केवल जादवे जातिमे सँ तकलकै आ बाँकी ओकरे देलकै, अपन परसेंटेज लेलकै, उएह काज केलकै, लूट लूटके काज केलकै। अखन तक इतिहास उएह आबि रहल छै जे लूटबे टा केलकै ओ। तऽ की मुख्य रूप से समस्या एतऽ देख रहल छै जे एहि बेर हुनका प्रति लोक के नाराजगी या अहाँ सबके नाराजगी? नाराजगी अछि, ओ जमीन पर जनता से जुड़ि कऽ कोनो काम नहि केलकै। केवल सब गाँवमे दू चारि गो के वॉलेंटियर अपन चुनि लै छलखिन, ओकरा अपन तर अन्दरे अन्दरे देलखिन, हुनकासँ परसेंटेज लेलक, काम करेलक, यही दुआरे। तऽ एहि बेर हुनकर जे छनि से की स्थिति लागि रहल? एहि आ ओ तऽ नहि कहि सकै छी जे ओ तऽ वोटर सब गाँवके सब जनता जेहन कहथिन करथिन से सबके एकमत हेबाक चाही, लेकिन लगभग हमरा सबके रुझान जे बुझाइए तऽ एहिमे तीर निकलि जेबाक चाही मनीगाछी ग्रामीण विधानसभा क्षेत्रसँ। अच्छा, चलू जे छै बाँकी अहाँके की नाम भेलै? परमेश्वर सिंह। आओर अहाँके सबके एहि बेर किनका पक्षमे सरकार बनबऽ जा रहल छी? देखियौ सर, हियाँ जे छै ने से जखन मवेशीके चारा जखन खा कऽ बैठ गेल कि जमीन पर जे छै लोक बुझबो नहि केलकै। चीनी मिलके खा जे फैक्ट्री सब बंद केलकै से तऽ करबे केलकै, एकटा मामूली मवेशीके चारा ओ खा गेलै, जाहिके लेल सब बिहार बुझि रहल छै, पूरा देश बुझि रहल छै। हुनकर जतेक रोड तोड छै से सबटा पाइ जमीन पर नहि अबै छै, कागज पर पास भऽ कऽ उठा लेलकै। ताहि लऽ कऽ लोक कनि नाराज छै, पब्लिक जे हुनका जे छै नहि चाहै छै, बदलाव हेबाक चाही। तऽ एहि बेर अहाँ सब किनका विधायक बने? तीरके एकदम छै। तीरके? तीरके छै। आओर हमरा साथ एतऽ स्थानीय एकटा आओर ग्रामीण छथि। सर, की नाम भेलै? राम प्रसाद सिंह। सर, एहि बेर अहाँ सबके की रुझान छै, की मुद्दा रहतै, केकरा लऽ कऽ अहाँ सब? मुद्दा विकासके छै, बेरोजगारी दूर करैके छै, जाहिमे सबसँ बेसी हिनके योगदान छनि नीतीश कुमारके। लगभग 4 लाख करीब बहाली भेलनि शिक्षकमे आओर आगू बहाली होइवला छै 26,000के। तऽ तेजस्वी यादव तऽ कहै छै ई तऽ हमर कयल यऽ 17 महीना। 17 महीना रहला ने तऽ हुनका ओ तऽ 17 महीनाके मददगार केवल छलखिन आओर सबटा तऽ केलथि इएह नीतीशे कुमार। हमसब हुनके मारल छी, लालुए यादवके। हमरा सब 15 साल तक जॉब नहि भेलै, through out first class M S C तक हम छी, लेकिन लालू यादवके कारण केवल जात पात पर कॉम्पिटिशनमे हमरा बहुत नम्बर छल तैयो नहि भेल, तऽ ताहि कारणसँ हमसब नीतीशेके वोट देब आओर तीरेके जितायब, एन डी ए के समर्थित मगर करब। एहिठामसँ तऽ 5 बेरसँ लगातार जे छै से ललित यादव जे आर जे डी पार्टीसँ जीतैत एलथि हँ, तऽ की हुनकर कार्यशैली नहि बढ़िआँ रहलै तऽ केना ओ जीतैत रहलखिन? ललित यादव दबंगई पर ज्यादा तऽ दबंगई पर यादव सब बेसी मुसलमान एम वाइ पक्ष जे छलनि ताहि कारण ओ जितला, आओर बाँकी कोनो कारण नहि छनि। विकास तऽ करबे नहि केलखिन, किछु अयला गेला एम्हर एम्हर किछु खास पर्सन सबके ओ समर्थित केलखिन, ताहिके हुनका विकास नहि भेल, तैँ लोक हिनका शुभ छनि। लगभग 70% जनता हिनका शुभ छनि, हिनका 30%के आसपास लगै छै हिनका पक्षमे छनि। यानि कि हम सर्वे केलहुँ हँ, हमहूँ सब घुमैत घुमैत छी, टीचरे छी, हर जगह घुमै छी, ताहि हिसाबसँ एहिबेर तीरेके बढ़िआँ बोलबा। एहि बेर ग्रामीण विधानसभामे बदलाव हेतै? बदलाव निश्चित हेतै, 100% बुझू बदलाव हेबे करतै। अहाँके की विचार छै, अहाँ सब एहि बेर की सोचि रहल हमर छी? कनि बिंदु- इम्हर आबि जाउ। जी जी, हमर विचार छै जीतन राम मांझी, हमर बिंदे सदाय नाम भेल। तीर छापमे जे छै से मंडल जीके देलखिन हँ, ईश्वर मंडलके, हुनका हमसब वोट करबै। किया हुनका वोट करैके पाछा? बहुत विकास केलखिन हन, आब की विकास हेतै? रोड सड़क चलैके लेल सुविधा बहुत बढ़िआँ देने छथिन। हँ, अथी बिजली फ्री केलखिन, 10,000 रुपैआ महिला सबके देल गेलै, अनाज फ्री। हुनका से आब की लाभ लेबनि? तऽ खुशीसँ हुनका नहि देबनि तहन तऽ गद्देदारी करबै हम। अच्छा, अहाँके की नाम भेलै बाबू? हमर प्रभु सिंह। तऽ आब अहाँके एहि बेर की विचार छै? हमरो विचार छै नीतीशे कुमारके अथी करैके, तीरे छाप। किया, एतुका स्थानीय विधायक से खुश नहि छी अहाँ सब? ललित हमसब नहि छी खुश, कोनो चीजसँ नहि खुश छी हमसब ललित यादवसँ। एहि लऽ कऽ कोनो काज नहि कयलक 5 सालमे, ओ 5 साल जीतल हन, कोनो कार्यक्रम नहि कयलक एहिठाम मनिगाछीके। तऽ अहाँ सब एहि बेर बदलावेके मूडमे छी? हँ, जँ देबै तऽ नीतीशे कुमारके देबै हमसब। अच्छा, अहाँ सब एहि बेर की, अहाँ किनका पक्षमे छियै? राम प्रसाद सिंह नाम भेल। जी। हम जे छै से नीतीशे जीके देबनि वोट, बुझलियै? आ बाँकी छै किएक बहुत किछु केलखिन हँ। अहाँके पंचायतमे किछु भेलै हँ कि नहि नीतीश कुमारके लाभ जे छै? लाभ बहुत भेलै हँ, मतलब जे छै घर घर मतलब घर वगैरह सेहो सब मिललै हन, बहुतोके मिललै हन। ओकर बाद जे छै अनाज से फ्री केलकै हन, लॉकडाउन कहिया भेलै तहियासँ अनाज से फ्री केलखिन हन। ओकर बाद जे छै महिला सबके 10,000के रुपैआ से देलखिन हन, आओर देथिन वृद्धा पेंशन से दै छथि हमरा। लोग मगर विपक्ष तऽ कहि रहल छै जे बहुते बेरोजगारी बढ़ि गेलै हँ, लूट अत्याचार बढ़ि गेलै हँ, तऽ ओहि पर की विचार छै तहन? नहि, अखन तक तऽ मतलब जे छै एम्हर लूटपाटके अखन नहि भेलै हँ, शान्ति भेलै हँ। पहिले बड़ छलै लूटपाट, लेकिन आब तऽ बहुत शान्ति भेलै हँ। आब शान्ति माहौल भऽ जायत। तऽ एहि बेर दरभंगा ग्रामीणमे अहाँ सब बदलावके मूडमे? हँ, बदलावके छी। अच्छा, हमरा साथ किछु स्थानीय जे छै से सेहो एतऽ छै। अहाँके की नाम भेलै? मोहन कुमार सिंह। तऽ अहाँ सबके एहिबेर की मुद्दा रहतै दरभंगा ग्रामीण विधानसभामे आओर केना की चुनावके देख रहल छी 6 तारीखके? नहि, ग्रामीण अहाँके जे छै से अहाँके पूरा छै जेकि तीर छापके हेबाक चाही आ पुनः हेबाक चाही। आओर हुनकासँ एक मुद्दा छै जेकि अहाँ जे ग्रामीणमे जते अहाँके जे चीनी मिल सब जे छलै अपना सबके चीनी मिल जब से ओकरा जे जे फेरसँ पुनः जे ओकरा हुनका जे प्रावधान करथिन जे आनि लेथिन, बहुत बेरोजगारी खतम भऽ जेतै। जे बेरोजगारी जे आदमी 20,000 रुपैआ कमाइ लए अहाँके पटना जाइ छथि, दरभंगा जाइ छथि, दिल्ली जाइ छथि, पूर्णिया जाइ छथि, भागलपुर, बम्बई, तऽ ओहि चीजके दूर करियौ। दूर करैके एकेटा चीज जे अहाँ बदलाव करियौ। देखिए स्थानीय विधायक उद्योग जे अनबै, MNC company सब जे एतै तऽ हमरा सबके जे जते बेरोजगार बच्चा छै से सबके अहाँके कुछ नौकरी मिलतै। एतऽसँ तऽ लगातार 20-25 सालसँ विधायक रहलै, तऽ की ई मुद्दा ओ नहि उठबै छथि विधानसभा? नहि नहि नहि, एगो हॉस्पिटलमे तऽ अइबे नहि रहल यऽ, जेकि हमर युवा सब जाइ छै, ईंटा चेक करै छै, ओकर स्लैब चेक करै छै, अहाँके स्लैबके ढाल जे इंजीनियर नहि बाजि रहल छै मुँहपर, जे मैनेजमेंट कऽ कऽ एतै, इंजीनियरिंग काम करतै, ओकर जे प्रोसेस छै, मैनेजमेंट जे छै करतै, से ओहि बिल्डिंगके लेल कोइ इंजीनियर नहि छै। इंजीनियर जे देखाबै जे स्लैब कते छै, ओकर मटेरियल कते एतै, कते एम क्यू मे प्रोवाइड हेतै, से हेबाक चाही। आओर जे अहाँके स्थानीय लोक जनता जे छै ओहिसँ अहाँके नकारात्मक छै विधायकसँ। तऽ एहिबेर अहाँ सबके बदलावके मूड? हँ, बदलाव तऽ हेबाक चाही 100मे 100% जे ईश्वर मंडल छथि। चलू जे छै तऽ बाँकी चनौर पंचायतके स्थानीय मतदाता सबसँ गप करबाक मौका भेटल तऽ आओर जानलियै हिनकर सबके पक्ष। आओर अपने सबके बता दी जे एहिठामसँ लगातार जे छै से 20-25 सालसँ लगभग RJD सँ ललित यादव जीतैत रहलथि हँ। पिछलो बेरक चुनावमे 2020मे जखन एतऽसँ NDA 10मे सँ 9 सीट पर बाजी मारलक तऽ 1 सीट जो पिछड़लै तऽ इएह दरभंगा ग्रामीण विधानसभा छलै। आओर एहि बेर ओहिठाम जदयूसँ जे छै से ईश्वर मंडलके नीतीश कुमार टिकट दऽ कऽ पठौलनि हँ। तऽ एहिठामक जनता जनार्दनके एहिबेर मूड अहाँ सब जनलियै। बाँकी परिणाम की हेतै ओ 14 नवम्बरके हमसब देखबै जे हिनकर सबके बात, हिनकर सबके विचार कतेक हिनकर सबके पक्षमे रहै छनि। बाँकी अहाँ ई वीडियो देखलियै, अहाँके की विचार यऽ आओर अहाँ की चाहि रहल छी जरूर कमेंटमे करी आओर ई वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करियौ। चैनल परिवारसँ नहि जुड़ल छियै तऽ यूट्यूबपर सब्सक्राइब कऽ कऽ फेसबुकपर पेजके फॉलो कऽ कऽ जरूर जुड़ली। बहुत बहुत धन्यवाद।